नमस्कार, हम सतीश कुमार सिंह, मुख्यमंत्री मध्य प्रदेश सरकार, जनकपुर धाम। अपने सबसे आग्रह करै छी जे आब हुरी बतास के समय आबि गेल छै, गर्मी याम के समय आबि गेल छै। अपने सब घर में गाय माल बकरी पालने हेबै, शाम के घूर लगबैत हेबै, दिन के घूर लगबैत हेबै, खाना बनबैत हेबै, खाना बना के जे छै से फेर बच्चा सबके स्कूल भेजै लए हेतै, बाड़ी झाड़ी में काज करै लए हेतै, या बाड़ी झाड़ी में कतौ साफ सुथरा करके ओकरा आगि लगबै के जे जलबैत हम अहाँ जलबै छी, ताहि दुआरे आब कनि सावधानी अपनाबैके समय आबि गेलै। अपने सबसे आग्रह छै जेकि जथाभावी कतौ घूर नहि लगाबी। घूर लगबैए पड़तै गोहालिएमे अथवा बाहरेमे तऽ लगभग लगभग 8-9 इंचीके एकटा खधा खनिके ओहि भीतरमे घूर लगायल जाय और ऊपर से एकटा मट्टीके बर्तन जे आबै छै, छेदवला बर्तन होइ छै, ओहिसँ ढकिके जे धुआँ मात्र बाहर निकले, आगि सबसे जे छै से हवा हुरी से आगि नहि जायल। यदि गोहालिएमे घूर लगबै छियै तऽ ओहि सम्बन्धित टाट सब जे छै, जतऽ खुला छै टाट, ओतऽ माटिके लेप लगाके ओकरा जे छै से कवर करि देल जाय, जैसे कि हमर अहाँके कोनो भी आगिके चिनका आदि उड़िके आगि लगीके ऊपरमे जे छै से नहि जाय। और जे छै से बहुत बड़का हमर अहाँके जे छै से एकटा छोट सनक किनको गलती से किनको ठाम से जे छै से मानि लिअ जे आगिके से तऽ आगि ककरो चिन्है नहि छै, ककरो जानै नहि छै, ककरो बुझै नहि छै, ई ओकर आदमी छै, ओ ओकर आदमी छै। मानि लिअ जखनी तिनका ओतऽसँ उड़ै छै और किनको घर पर बैठलाके बाद ओ जे छै से सैकड़ों सैकड़ों घरके एके बेर तहस नहस उठा दै छै। ताहि दुआरे अपने सबसे आग्रह छै जेकि एकदम सुरक्षित रूपसँ जे छै से अपने सब एकरा संचालन करल जाय। यदि इनकेस कतौ आगि लगी भऽ गेलै तऽ तुरंत प्रहरीके जानकारी करायल जाय अथवा दमकलके जानकारी करायल जाय, एम्बुलेंसके जानकारी करायल जाय। और एहि सब तरहके जानकारी जे छै से अपने सब नंबर सब ठामके सुरक्षित जगहके जे ककरो टाइम पर तुरंते जे खबर करे पड़े ओहन ओहन नंबर सब राखल जाय। आ मौसम विज्ञके भी नंबर जे छै से 1155 जे छै से मौसम विज्ञके भी नंबर राखल जाय, जेकि ओतऽसँ अपने सबके ई जानकारी भऽ सकै छै जे कखनी बेसी हवा हुरी भऽ सकै छै, कखनी बेसी गर्मी पड़ैवला समय कहिया से कहिया छै, ओहो चीजके अपने सब जानकारी राखिके अपने सब जे छै से एकरा सुरक्षित, अपन घरो सुरक्षित राखू, अपन समाज सुरक्षित राखू, अपन गाँव अपन बाजार सुरक्षित राखैके अभियानमे अपने सब सम्पूर्ण आदमी से आग्रह छै जे कि अपने सब ई मुहिममे अपने सब साथ देबै, से अपने सबके बीचमे विनती करै छी। मौसम जानकारी लेव के बानी सा रक्षा हेतै छोट सावधानी सा।